आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। आशा अछि जे अहाँ सब पछिला कार्यक्रमसँ परमेश्वरक वचनसँ बहुत किछु सीखने होयब, एहिमे सन्देह नहि थिक। किएक तऽ परमेश्वरक वचन बताबैत अछि कि एहन कोनो बात नहि अछि वा एहन कोनो वस्तु नहि थिक जे परमेश्वरक वचनसँ आशीषित नहि भऽ सकैछ। हमर भाय बहिन, यैह बात पिता परमेश्वर आजुक दिन अहाँक सिखेबाक लेल उपस्थित छथि। तहन आजुक दिन जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ 31म अध्यायक। जेना तऽ अहाँ सब जानिते छी कि हमरा लोकनि एखन जे पोथीक अध्ययन कऽ रहल छी ओ पोथी थिक निर्गमन। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि एहि पोथीक दिस आगाँ बढ़ी, एना कहियो एहि अध्यायक दिस आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु दयालु परमेश्वर, हे परम अनुग्रहकारी परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे प्रभु जी एक बेर आर अहाँ हमरा जिनगीमे एहन मौका देलहुँ जे प्रभु हमरा लोकनि अहाँके वचनक क्रमबद्ध रूपेँ अध्ययन कर सकी। प्रभु जी एहिके लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। हमर श्रोता भाइ बहिनमे सँ जे केओ बीमार छथि वा कोनो ने कोनो परेशानीमे पड़ल छथि प्रभु, हुनक परेशानीके, हुनक बीमारीके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी। आमीन। हमर भाइ बहिन, हम विश्वास करै छी जे अहाँ सब तैयार होयब आ पिता परमेश्वरक लेल एना कहियो हुनका दिस अहाँ देखैत होयब। 31म अध्यायक अहाँ तम्बूक प्रार्थनाक अन्तिम प्रभाग सेहो बाजि सकलहुँ हँ, किएक तऽ हमरा लोकनि आब तम्बूक प्रार्थनाक अन्तिम प्रभागमे प्रवेश कऽ रहल छी। अर्थात एहि बातमे पिता परमेश्वर बताबैत छथि कि मूसाको जेना आज्ञा देलनि कि अहाँ अपन लोकक लेल एहि विधानक बता दियौक जे ओ सब कोनाक तम्बूक प्रार्थनाक आरम्भ करताह, मुदा ओहि सबमे की वस्तु लागतैक तकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। मुदा आजुक दिन विशेष रूपेँ जे हमरा लोकनि अध्ययन करब ओ थिक कि पिता परमेश्वर बताबैत छथि कि मनुख जातिमे एहन एको गोटे नहि छथि जिनका हृदयमे परमेश्वरक प्रति आभार नहि छनि, मुदा ओ मनुख अपन आभारके व्यक्त करैमे कोनो ने कोनो कारणे सकुचाबैत छथि। पवित्र पोथीके विद्वान एहिठाम अभिव्यक्ति दऽ रहल छथि कि जे केओ एहि तरहक काज करैत छथिन वा करैत छथि ओ परमेश्वरक दृष्टिमे नीक मनुख नहि छथि। हमर भाय बहिन, अहाँ एहि बातसँ खूब संतुलित भऽ कऽ सोचैत होबैक कि किएक भाइजी एहन बताबैत छथि। मुदा परमेश्वरक वचन बता रहल अछि, तैँ हम अहाँसँ ई बात कहैत छी जे परमेश्वरक वचन पढ़ैमे, परमेश्वरक वचन मनन करैमे हमरा लोकनि जँ कहियो एम्हर ओम्हर नहि करी तऽ एहिसँ कोनो नीक बात नहि अछि। देखियौ, पिता परमेश्वर अहाँक बनौने छथिन। पिता परमेश्वरक अहाँ सृष्टि थिकहुँ हेँ। एहिक बादो जँ अहाँ पिता परमेश्वरक वचनक दिस विशेष रूपेँ ध्यान नहि दऽ रहल छी, तेकर मतलब यैह भेल कि पिता परमेश्वरक आज्ञाक अहाँ उल्लंघन कऽ रहल छी। भऽ सकैछ जे ई बात सुनयमे अहाँकेँ नीक नहि लागैत होयत, मुदा ई बात सत्यक थिक, तैँ हम बता रहल छी। सत्य बजैमे कहियो-कहियो कड़वाहट लागैत अछि। एना कहियो कि सत्यक सवाद कहियो-कहियो नीक नहि होइत, बहुत तीत होइत, मुदा एहिक बादो सत्य बाजैये पड़ैत अछि। प्रभु यीशु मसीहक आनन्द तहने अहाँ अपना जिनगीमे अनुभव कऽ सकलहुँ हेँ जँ पिता परमेश्वरक पोथीक अध्ययन अहाँ क्रमबद्ध रूपेँ वा नियमित रूपेँ कऽ रहल छी। आब ई बात एहिठाम आबि रहल अछि, मानि लियौ कि अहाँ पढ़ल लिखल लोक नहि छी तऽ हम कोना पिता परमेश्वरक वचनक अध्ययन करब, तऽ हमरा सङ्गे अहाँ बैसि कऽ एहि बातक अध्ययन कऽ रहल छी। इएह बात आजुक दिन हमरा लोकनि सिखैत छी। तम्बूक प्रार्थनाक विधान सेहो पिता परमेश्वर मूसाके सीनै पर्वतक ऊपर वा पहाड़क ऊपर जेना अहाँ बुझी देने रहथि, किएक तऽ ओहिठाम पिता परमेश्वर हुनका बतौलखिन कि आब जे केओ एहिठाम छथि ओ समस्त सामग्रीक इंतजाम करताह। पिता परमेश्वर दोनो रूपेँ हमरा सब गोटेके ई बता रहल छथि। देखियौ, प्रभुक इच्छा, हुनक अनुग्रह, हुनक करुणा सबटा एहिठाम अभिव्यक्ति भऽ रहल अछि। मुदा तम्बूक प्रार्थना भवनमे एना कहियौ जे तैयार भऽ गेल रहै, तकरा बाद ओतऽ जायके की नियम छैक तकरो पिता परमेश्वर बतौने रहथि। हमरा लोकनि एहि विषयमे अध्ययन कऽ चुकल छी, मुदा एहिसँ आगाँ हमरा लोकनि देख रहल छी। प्रभु मूसासँ कहलनि, सुनू, हम उरीक पूत बसलेलक जे हुरक पोता और यहूदाक कुलक छथि, नाम लऽ कऽ बजा रहल छी। हम हुनका परमेश्वरक आत्माक बुद्धि आ ज्ञानसँ तृप्त कऽ देबनि, जे ओ सब तरह तरहक काज समझऽ वाला आत्मा और परिपूर्णताक दृष्टिसँ एहि बातक करताह। एना कहियो कि पिता परमेश्वर मूसाके बता रहल छथि कि जे काज अहाँ लोकके दैवला छी ओ काज अहाँ केकरा देबै आ के एहि काजक करताह। देखियौ, पिता परमेश्वर एहिठाम सबटा बातक खूब स्पष्ट जकाँ बता रहल छथिन। पवित्र पोथीक जँ अहाँ अध्ययन करता छी वा अध्ययन कऽ रहल छी तऽ एहि बातक बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर छोट छोट बातक ऊपर ध्यान राखैत छथि कि हमरा लोकनि कोना कऽ ओ बातक कऽ सकलहुँ हँ। एहिठाम एकटा पदक देखियौ, निकालि कऽ नीकसँ नीक सोना चानी आओर पीतलक सामानक बनायत आ जड़क लेल मणि आ कटायल आ आओर लकड़ीके खोदैमे काज रहत। सुनू, हम दानाक कुलक महिसामाक पूत अहोलियाबक आओर हुनके संग कऽ दैत छी जतेक लोक बुधियार छथि ओहि सभक हृदयमे बुद्धि दैत छी, जाहिसँ जतेक वस्तु ओ बनाबैक आज्ञा देब ओ बनौताह। एहि बातक अहाँ एहि पोथीके एक पदसँ लऽ कऽ छठम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ, अर्थात 31 अध्यायके एक पदसँ लऽ कऽ छठम पदमे एहि बातक अध्ययन अहाँ कऽ सकलहुँ हेँ। अर्थात ओहिठामक लोकक लेल ई एकटा बात महान बात अछि, ई एकटा काज महान काज अछि। प्रभु एहि सबटा बातक मूसाके बता दैत छथि। हमर भाय बहिन, हम अहूँसँ कहब कि पिता परमेश्वर जेना मूसाके बताबैत रहथिन वही तरह पिता परमेश्वर अहूँके बता सकैत छथि। मूसा कोनो विशेष रूपे गढ़ित मनुख नहि छलाह, मुदा पिता परमेश्वर मूसाके चुनने रहथिन। एहि तरह पिता परमेश्वर अहूँके अपन काजक लेल चुनि सकैत छथि। एक गोटे हमरासँ ई प्रश्न कयलथि कि यौ भैया, ई कोना भऽ सकैछ? ओ तऽ पुरना नियमक कालमे रहैक, हमरा लोकनि तखन नवा नियमक कालमे छी। कि यहू कालमे पिता परमेश्वर अपन लोकके चुनैत छथि? हम हुनका कहलियनि कि हँ, किएक नहि चुनैत छथि? पिता परमेश्वर यहू युगमे अहाँके चुनैत छथि। मानि लियौ अहाँ किछु काज करैके इच्छा राखैत छी आ पिता परमेश्वर अहाँसँ चाहै छथि कि अहाँ हुनक सेवा करी, तऽ पिता परमेश्वर निश्चित रूपेण ई काज अहाँके जिंदगीमे कऽ देताह। आजुक अध्ययनमे एहि बातक हमरा लोकनि विशेष रूपेँ देख रहल छी। एहिमे होयबाक कारणे ओ आजुक स्वरूपक नहि बना सकैत छथि। प्रभु अपन वचनक तैयारीक बात बता रहल छथि। एहिठाम एकटा बातक बड्ड नीकसँ अहाँ बुझि सकलहुँ हेँ। हमरा सभक माध्यमसँ बहुत केओ एहि तरहक लोक बसैत छथि, एना कहियौ कि बनल छथि, जे पिता परमेश्वरक महिमाके नहि देखने छथिन। अर्थात बहुत केओ एहनो छथि कि पिता परमेश्वरक महिमा देखलाक बादो ओहि बातक नहि बुझैत छथि, किएक तऽ हुनका हृदयमे, हुनका मोनमे एहि तरहक ज्ञान नहि छनि। हमर भाय बहिन, की अहूँ एहि तरहक लोकमे सम्मिलित छी? जँ अहाँ एहि तरहक लोकमे सम्मिलित छी तऽ हम अहाँसँ कहब कि एहिमे लजाबैके कोनो बात नहि थिक, किएक तऽ ज्ञान मनुख जाति मरैत काल तक सीखैत छथि, एहिमे लजाबैके कोनो बात नहि। मुदा जँ अहाँ क्रमबद्ध रूपेँ, नियमित रूपेँ पिता परमेश्वरक वचन सुनि रहल छी तऽ निश्चित रूपेँ एहि सबटा बातक ज्ञान अहाँके होइत रहत। तहन शनैः शनैः हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी आ देख रहल छी कि प्रभु परमेश्वर कोना कऽ अहाँके बताबैत छथि। तहन सबसँ नीक होइत जँ अहाँ अपन प्रशिक्षकक रूपमे पवित्र आत्माक नियुक्त कऽ देलहुँ हेँ। मान लियौ आजुक दिनसँ जँ अहाँक प्रशिक्षकके रूपमे पवित्र आत्माक नियुक्ति भऽ गेल अछि तऽ अहाँ पवित्र पोथीक अध्ययन, पवित्र पोथीक गूढ़ बातक सीख सकलहुँ हेँ। यह बात मूसा आजुक दिन एहि अध्यायमे बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि कि अहाँ कतेक गुणवान छी, अहाँके गुणवत्ता प्राप्त कयलहुँ हेँ। ई बात भऽ सकैछ कि सांसारिक रूपे अहाँ बहुत तरहक गुणवत्ता प्राप्त कयने होयब, मुदा जँ अहाँ प्रभुके गुणवत्ता नहि प्राप्त कयलहुँ हेँ तऽ हम अहाँसँ कहब कि एहिसँ कोनो फायदा अहाँके आत्मिक जीवनक लेल नहि होइत। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा सब एहि संसारमे कतेक दिनक लेल छी, कनेक अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक। मान लियौ हमरा सब एहि संसारमे बहुत कम दिनक लेल छी, मुदा एहिके बादो हमरा सब सोचैत छी कि एहि संसारक सबटा विश्राम, एहि संसारक सबटा काज हमरा लोकनि असगरे कऽ दियैक। की सम्भव थिक? देखियौ, एकटा बड पैघ प्रश्न उठि रहल अछि। मूसा एहिठाम कहैत छथि कि अहाँ कोनो काज बिनु परमेश्वरक सहायतासँ नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि अध्यायमे शब्दक दिनक प्रति एकटा दोसर बात सेहो बतायल गेल छैक। तहन अहाँ प्रभुमे बनि सकलहुँ हेँ। शब्दक दिनक महत्व यहूदी लोकक जिंदगीमे बड महत्वपूर्ण रहैक। ई बात पुरना नियमक कालमे रहैक। प्रभु यीशु मसीह के अवतरणासँ पहिने यहूदी लोगक जिंदगीमे शब्दक दिनक महान अर्थ रहैक। एना कहियौ कि एकदम पवित्र आ महान स्थान रहैक। ओहि दिनक केओ एम्हर ओम्हर न कऽ सकैत रहत, किएक तऽ एहि तरहक आज्ञा पिता परमेश्वर यहूदी सबके दऽ देने रहथिन। यह बात मूसा बहुत नीकसँ एहि पोथीमे बता रहल छथि कि अहाँ सबके शब्दक दिनमे की सब काज करबाक अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, आजुओक दिनमे हमरा लोकनि तऽ शब्दक दिन नहि मनाबैत छी, मुदा परमेश्वरक दिन ओ सब दिन अहाँके लेल अछि। आजुओक दिन परमेश्वरक दिन अछि आ काल्हिक दिन सेहो परमेश्वरक दिन अछि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि सबटा बातके अनुबंधन एहिठाम कऽ रहल छथि। देखियौ, एकटा मनोवैज्ञानिक कहैत छथि कि बहुत केओ परमेश्वरक अपन नीक मनोवेदनाके वस्तु बुझैत छथि, मुदा ई बात नीक नहि अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहलखिन कि जे केओ एहि बातक एना बुझैत छथि, हम तऽ कहब कि हुनक जिंदगी एकदम खत्म छनि, वा एना कहियौ कि हुनक जिंदगीमे कोनो तरहक सवाद बचल नहि छनि। मूसाक व्यवस्थाक दिस जँ अहाँ ध्यान दऽ रहल छी तऽ अहाँ देखबै कि पिता परमेश्वर ओहि सबटा व्यवस्थाके मूसाक माध्यमसँ मनुख जातिके बीचमे प्रकट कयने छथि। प्रभु हुनका माध्यमसँ अर्थात मूसाक माध्यमसँ 10टा आज्ञा देलनि जे सब इजरायलीके मानबाक रहनि। मुदा एहि अध्यायमे प्रभु एहि बातक स्पष्टीकरण करैत छथि जे शब्दक दिनक मात्र इसरायलीके धियापुताके मानयके छनि, मुदा आर दोसरके एगोके मानयके नहि छनि। एकटा बात एहिठाम स्पष्ट सेहो भऽ रहल अछि कि इसरायली लोक विशेष रूपे पिता परमेश्वरके चुनल लोक छलाह। देखियौ, चुनल लोकक बादो एना कहियौ इसरायली लोक हुनक एकटा विशेष चुनल लोक रहथि। एहिके बादो ओ सब पिता परमेश्वरक मनमे तरह तरहक भावनाक उत्पन्न कऽ दैत रहथिन, किएक तऽ इसरायली सब पिता परमेश्वरक दिससँ एम्हर ओम्हर जाइत रहथिन। इहो बातक हमरा लोकनि पढ़लहुँ हेँ। तहन आब आगाँ देखू कि पिता परमेश्वर की कहैत छथि। तहन आउ 12 आ 13 पदक देखी, ओतऽ पिता परमेश्वर की कहैत छथि। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, अहाँ इसरायली लोकक यहू बातक कहब जे अहाँ सब शब्दक दिनक आवश्यक मनायब, किएक तऽ अहाँ सभक पीढ़ी दर पीढ़ी एहि बातक आज्ञा देवल गेल अछि, जाहिसँ एहि बातक जानि लेब जे हमर प्रभु पवित्र करऽवला छथि। हमर मित्रवर, एहि पदक दिस कनिक ध्यान दियौक। आखिरीमे की लिखल छै कि हमर प्रभु पवित्र करऽवला परमेश्वर छथि। पिता परमेश्वर के छथि तऽ पवित्र करऽवला। आ बुझियौ जे स्वयं पवित्र नहि रहता ओ की दोसराके पवित्र कऽ सकैत छथि? कहियो नहि। मान लियौ अहाँ जँ स्वयं भूखल छी तऽ दोसराके अहाँ कतऽसँ खुआएब? अहाँ नहि खुआ सकैत छी। मान लियौ अहाँके जेबीमे 2 टका अछि, तहने अहाँ ओहिमे से 1 टका निकालि कऽ दोसराके दऽ सकैत छी। आ जँ अहाँके लग स्वयं टका नहि रहत तऽ अहाँ कतऽसँ निकालि कऽ देबै? यैह बात पिता परमेश्वर एहिठाम मूसाक माध्यमसँ इसरायली लोकक लेल बता रहल छथि। शब्दक विशेष रूपे इसरायली लोकक देवल गेल रहनि, मुदा एहि बातक ऊपर अहाँ कनिक तमसायब नहि। जेना एक बेर हम कहने छलहुँ हँ कि इसराइली के छथि? जे केओ पिता परमेश्वरके अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि ओ इसराइली छथि। ई कोनो विशेष राष्ट्रक लोक नहि, ई कोनो विशेष लोक नहि, मुदा ओ परमेश्वरक लोक छथि। किएक तऽ एहि बातसँ लोक कहियो कहियो अनर्गल बुझैत छथि कि इसराइल लोकक मतलब भेलै एकटा विशेष देशक लोक। से बात नहि, पिता परमेश्वरक दृष्टिमे सब केओ इसराइली छथि जे हुनक पुतके अर्थात हुनक एकलौता पुतके अपना जकाँ मानैत छथिन। बहुत केओ जहन हमरासँ कहैत छथि तऽ हम कहैत छी जे ई वएह द्वार अछि जे द्वारके पिता परमेश्वर सम्पूर्ण मनुख जातिक लेल खोलि देने छथिन। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौक। तहन ओ 14म कथा करब। आउ एहि पदक कनि हमरा लोकनि देखब। एहि कारणे अहाँ विश्रामक दिनक मनायब, किएक तऽ ई अहाँक लेल पवित्र ठहरायल गेल अछि। जे एहि दिनक अपवित्र करत ओ निश्चित रूपेण मारल जयताह। जे केओ ओहि दिन किछु काज करताह ओ प्राणी अपन लोकक बीच सँ नष्ट कयल जेताह। एहि बातक अहाँ 14म पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अर्थात इएह भेलैक कि पिता परमेश्वर एहि दिनक महत्वक एतेक बेसी इसराइली लोकक बीचमे बढ़ा देने रहथिन कि ओ सब एहि दिनक एम्हर ओम्हर नहि कऽ सकैत रहथि, अर्थात एना कहियौ कि एहि दिनक उल्लंघन नहि कऽ सकैत रहथि। अर्थात शब्दक दिनक इसराइली लोकक लेल बड्ड आवश्यक रहनि, अर्थात हुनका सभक ई दिन मनौनाइ बड्ड जरूरी रहनि। एना अहाँ एहि बातके बुझि सकलहुँ हँ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ एहि बातके एहि तरह बुझि सकलहुँ हँ, बा एना कहियौ कि बुझब कि शब्दक दिनक महत्व कोनो एहन बात नहि रहै कि इसराइली लोकके ई बात करबाक नहि रहनि। मुदा शब्दक दिन एहि तरह नियम बनायल गेल रहै कि एहि बातक अहाँ जँ करब तऽ पिता परमेश्वरक आज्ञाके मानब। आब देखियौ ई दिन की रहै से तब नहि कहब, मुदा ई दिन ई बातक हम बुझै छियै कि पिता परमेश्वरके आगाँ रहनि कि अहाँ सब एहि दिनक मनायब, आ जँ ओ सब एहि दिनक नहि मना रहल छथि तेकर मतलब इएह भेलै कि ओ सब पिता परमेश्वरक नियमक उल्लंघन कऽ रहल छथि। सत्य रूपे हमरा लोकनि एहि बातक एना बुझि सकलहुँ हेँ। देखियौ 15 पदमे कोना कऽ बतायल गेल छैक। 6 दिन तऽ एना एना कहियौ एहि तरह लिखल गेल छै। कनि एक बेर आरो देखियौ। 6 दिन धरि तऽ काम काज करब, मुदा 7म दिन विश्रामक दिन होइत जे प्रभुक लेल पवित्र होइत। तैं जँ केओ विश्रामक किछु काज करताह तऽ ओ जरूर मारल जायती। देखियौ एतेक कठिन आज्ञा प्रभु दऽ देने रहथिन कि जे केओ विश्राम दिनक नहि मनेता ओ मारल जेताह। अगर केओ जँ शब्दक दिनक काज करैत दिखाई पड़तैक तऽ ओ मारल जेतै। एतबे नहि, ओहि दिन केओ जानवरक लेल लकड़ी लाबै लए सेहो नहि जेता आ नहि हुनका लेल सेहो एम्हर ओम्हर जेताह। अर्थात ई दिन पूर्ण रूपेण आराधनाक दिन ठहरतैक आ ओहि दिन सब मिलकऽ पिता परमेश्वरक आराधना करताह आ ई छोड़ि कऽ आर दोसर कोनो काज ओ सब नहि करताह। अर्थात प्रभु चाहैत छथि कि अपना जिनगीसँ, अहाँक जिनगीसँ बा हमरा जिनगीसँ पिता परमेश्वर महिमा पाबिक। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर हमरा सभक कतेक किछु देने छथि, एहिके बादो जँ हमरा लोकनि हुनक आराधना नहि करब, जँ हुनक उपासना नहि करब, तऽ की हमरा लोकनि प्रभुसँ किछु पाबि सकलहुँ हेँ? हम सोचैत छी कि नहि पाबि सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु एहि बातक अनुसरण एहिठाम दऽ रहल छथि। ओहि दिन एहन कोनो काज अहाँ नहि करब, ओहि दिनक कोनो शब्दक एहन अहाँ नहि राखब जाहि बातमे पिता परमेश्वर अहाँके लेल एना कहियौ कि अहाँक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ई नहि कहै कि यौ हमर धियापुता, अहाँ सब तऽ हमर बातक मानतैए नहि छी। ई बात कहैके, एहि शब्दक उच्चारण करैके अहाँ परमेश्वरक मुँहके नहि दियौक, किएक तऽ परमेश्वर अहाँके स्वतंत्र कऽ देने छथिन, मुदा एहि स्वतंत्रताक अहाँ गलत उपयोग नहि करियौक। केओ केओ परमेश्वरक देवल गेल स्वतंत्रताके दुरुपयोग करैत छथि। हमर भाय बहिन, अहूँ एहिमे सम्मिलित छी की? कनिक एहि बातक ऊपर ध्यान दियौ। इसराइली विश्रामक दिनक मनावल गेलैक, वरन एना कहियो कि पीढ़ी दर पीढ़ी हुनका मनाबयके आज्ञा भेटलनि। तहन एकटा पदक आरो देखी, 17 पदक, ओ हमर आ इसराइली लोकक मध्य एकटा चिन्ह ठहरत, किएक तऽ 6 दिनमे प्रभु आकाश आर पृथ्वीके बनौलखिन आ 7म दिन विश्राम कऽ कऽ अपन जीके ठंडा कयलथि। अर्थात पिता परमेश्वर 7म दिन आराम कयलखिन, तैं ओ अपन लोकके, इसराइली लोकके विशेष रूपे आज्ञा देलखिन कि अहाँ सब एहि दिनके पवित्र बुझब, एहि दिनक अहाँ संज्ञा अनेरे नहि बुझबै, एहि दिनक अहाँ एम्हर ओम्हर वाला बात नहि बुझबै, एहि दिनक महत्वक अहाँ घटायब नहि। एहि तरहक आज्ञा पिता परमेश्वर अपन लोकके दऽ रहल छथिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जे केओ अपन आत्मिक जिंदगीमे ठंडा पड़ल छथि ओ जरूर एहि बातक पढ़तिक, विश्राम दिनके महत्वक पढ़तिक, तऽ हुनक आत्मिक जिंदगी गरम भऽ जेतनि। हमर भाय बहिन, की अहाँ एहिमे सम्मिलित छी? आजुक दिन हमरा लोकनि कलिसियामे एहि तरहक लोकक देखैत रहैत छी जो आत्मिक रूपेण बड्ड ठंडा लोक छथि, मुदा लोक लाजक कारणे ओ कलिसियामे आबैत छथि कि जँ हमरा लोकनि कलिसियामे नहि जायब तऽ लोग हमरा की कहत आ की बुझत आ ई कहत कि मसीही नहि छथि की? तरह तरहक डरसँ, अर्थात सांसारिक डरसँ ओ कलिसियामे आबैत छथि। हम कहब कि एहि तरहक जँ मनसा अहूँके अछि, जँ एहि तरहक मानसिकताके अहूँ शिकार छी, तऽ हम कहब ई बात नीक नहि अछि। एकटा आर विद्वान एहिठाम कहैत छथि कि जे केओ अपन आत्मिक जिंदगीमे ठंडा भऽ गेल छथि हुनका गरम होयबाक जरूरत छनि आ ओ काज कलीसियाक दोसर सदस्य सब कऽ सकैत छथि हुनका लेल, आ हुनका लेल प्रार्थना सेहो कऽ सकैत छथि। की अहाँ ई काज करैत छी? कनेक अहाँ अपन हृदयके ऊपर हाथ राखि कऽ देखियौ कि जँ अहाँ ई काज करैत छी तऽ हम कहब कि परमेश्वरक राजक बढ़ोतरीमे अहाँ अपन एकटा एना कहियो महान योगदान दऽ रहल छी। प्रभु महान छथि, एहि बातक तऽ हमरा लोकनि बेर बेर सुनि रहल छी। प्रभु खूब नीक छथि सेहो सुनलहुँ हेँ, प्रभु दयालु छथि सेहो सुनलहुँ हेँ, प्रभु माफ करैवला छथि सेहो सुनलहुँ हेँ, मुदा एकटा बात सुनैमे कनि खराब लागत कि प्रभु न्यायी छथि। एहिठाम इब्रानियोक पोथीमे बतायल गेल छै कि प्रभु भस्म करैवला आगि छथि। आब तऽ आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँ सब विदा होइके काल भऽ रहल अछि। हम विश्वास करैत छी जे आजुक अध्ययनसँ अहाँ पिता परमेश्वरक वचनसँ बहुत किछु सीखने होयब। मुदा एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम जरूर पाती लिखब, किएक तऽ हमरा लोकनि अहाँक पाती पाबि कऽ बड़ आनन्दित होइत छी, अहाँक लेल प्रार्थना सेहो करैत रहैत छी। आब हमरा विदा दिअ, दोसर दिन अहाँसँ फेर भेंट होइत। प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक कृपा आ करुणा सदिखन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।